दर्शक के पुनः स्वागत अछि, अभिनंदन अछि। उल्लेखनीय अछि जे 2025 के बिहार विधानसभा के चुनाव के आगाज भऽ चुकल अछि, जाहि के लऽ कऽ भारत के तमाम राजनीतिक दल और बिहार के क्षेत्रीय दल बिहार में अपन अपन पार्टी के प्रचार प्रसार में जुट चुकल छथि। मिथिला ओही बिहार के एकटा भाग अछि, मिथिला ओही भारत के एकटा भाग अछि जाहि बिहार के चुनाव होमय जा रहल अछि। हमरा सबके जेना जानकारी अछि जे मिथिला के जे समस्या अइ ओ 1912 सँ मिथिला के मिथिला सेनानी मिथिला राज्य के लऽ कऽ आंदोलन कऽ रहल छथि। मिथिला के समस्या की अछि से समय समय पर लोक अपन अपना तरीका से अपना अपना मंच के माध्यम से रखै छथि। प्रजातंत्र में चुनाव के की महत्व अछि ओ आइ आब ककरो से छुपल नहीं अछि। सोशल मीडिया के माध्यम से आइ जनता एतेक जागरूक जरूर भऽ चुकल अछि जे सब बुझि रहल अछि हमर वोट के की महत्व अछि। मिथिला टीवी एहि संदर्भ के लऽ कऽ एकटा कार्यक्रम के शुरुआत केलक जे जा तक चुनाव नहीं है ता तक ई कार्यक्रम चलैत रहत। सप्ताह में एक दिन हर रविवार के कार्यक्रम के आयोजन है ताकि मिथिला के जनता के, मिथिला के मतदाता के जागरूक कैल जाय सेहो, और संग संग वोट के माध्यम से अपन बात कहबा के जे आवश्यकता छै आ प्रयोजन छै तकर प्रयोग केना कैल जाय एहि के लऽ कऽ हमसब आब सवाल उठैया कि जे किछु लोक हमरा सब पूछलथि है जे हमसब एक कार्यक्रम में केना जुटी। हम ओहि श्रोता के, ओहि दर्शक के, ओहि प्रश्नकर्ता के कहऽ चाहब जे एहि कार्यक्रम में जुड़ऽ के लेल अपने के एकटा रुपैआ नहीं लागि रहल अइ, ई निःशुल्क कार्यक्रम छै, अपने सब जुड़ू। और जुड़बा के लेल एकेटा काज करऽ के जे अपन अपन अहाँ नाम और व्हाट्सएप नंबर मिथिला टीवी के भेज दियौ। मिथिला टीवी के नंबर अछि 9971362584 और ओहिठमन से अपने के ज्वाइन करायल जायत। गूगल मीट पर अपने के ज्वाइन करऽ पड़त और अपने अपन बात राखि सकै छी। ई कार्यक्रम में जुड़बा के लेल अपने के हमसब आमंत्रित कऽ रहल छी। अपने सब आउ, जे केओ छी, जाहि वर्ग के छी, जाहि विचारधारा से जुड़ल छी, जाहि पार्टी के पक्षधर छी, अपने जोड़ू और अपन बात के राखू। आब हम कार्यक्रम के शुरुआत करऽ जा रहल छी। आजुक विषय अछि जे मिथिला के जे मतदाता अछि ओकरा सामने में जे समस्या अछि और जे राजनीतिक दल जे छींटा छींटा भरि कऽ जे एकटा प्रलोभन लऽ कऽ ठाढ़ अछि ओ कंफ्यूज अछि। ओहि कंफ्यूजन के देख कऽ ओ आइ एकटा सवाल उठै छै जे मिथिला के मतदाता वोट में अपन मत ककरा दिए, अपन वोट ककरा दिए और किए। सबसे पहिने हम जानना चाहब वाणी भारद्वाज, अपने से निवेदन है जे अपने अपन बात 5 मिनट में, पहिल राउंड में 5 मिनट में अपन बात रखब, फिर दोसर राउंड में हम आयब, फिर एकरा 2-3 राउंड चलायब। अपने सब लग में 15-15 मिनट के टाइम ये, आधा घंटा के हमरा समय देल गेल है, आधा घंटा तक कार्यक्रम के हम करबे। पहिल बेर में 5 मिनट में हमरा बतायब जे एकटा विषय है जे मैथिल वोट ककरा दिए और किया के दिए। वाणी भारद्वाज। धन्यवाद मैथिल टीवी, हम वाणी भारद्वाज। बहुत नीक मुद्दा रखलहुँ हैं अपने जे बिहार इलेक्शन में मैथिल सब मिथिलांचल में वोट किनका देल जाए। बिल्कुल, तऽ हम सब ई कहब जे हम महिला हम सब छी, हम छी आ महिला आधी आबादी छथि। मैथिली मिथिलांचल के एकटा महत्वपूर्ण पार्ट छै बिहार के, जे अहाँ इलेक्शन के समय में किनका अपन प्रतिनिधि चुनै छियै, ओ लायक व्यक्ति के छथि जे ओहि क्षेत्र के बुझै छथिन, ओहि क्षेत्र के समस्या से अवगत छथिन और ओहि समस्या के निराकरण करे में जे सही छथि हुनका देबाक चाही। पहिल हमर उद्देश्य रहत, हमर जे ध्यान आकृष्ट हेबाक चाही और सब जे वोटर छथि हुनकर ध्यान आकृष्ट ओहि तरफ हेबाक चाही। वोट हम ओहि प्रतिनिधि के चुनै छियनि जे हमरा हम वोटर के सेहो बुझथिन, हुनका समस्या के अवगत होइत तिनका के लेल। लेकिन भऽ नहि पाबै छै से की कारण, लेकिन लोक प्रतिनिधि तऽ तहि दुआरे चुनै छै जे आगू आबि कऽ ओ प्रतिनिधि काम करथि। वोट देनाइ टा एकमात्र कारण नहि होइ छै, आर बहुत रास ओहिके पाछू उद्देश्य रहै छै। मैथिल मैथिलमे महिलाके जे समस्या, हम तऽ चूँकि महिला छी तऽ महिलाके जे समस्या छै से बहुत प्रमुख समस्या छै। आबादी देखियौ जँ मिथिलाञ्चलमे तऽ बिहार, उत्तर बिहारके आबादी अपने आपमे भरपूर छै। ओहि जनसंख्या ठीक ठाक छै, खासकर महिलाके, लड़कीके, ठीक छै ने, युवाके, सबके। तऽ शिक्षा, स्वास्थ्य और सुरक्षा, एहि दृष्टि पर काज हेबाक चाही। ई 3 टा मुद्दा तेहन मुद्दा छै, स्वास्थ्य, शिक्षा, सुरक्षा, 3 टा स के हम हमेशा चयन करै छी। एहि 3 के जे समाहित कऽ लेल जाय तऽ हमरा लगैए जे तकर बाद कोनो समस्ये नहि रहि जेतै। आ प्रतिनिधि मंडलके इहो बुझबाक चाही जे महिलाके सुरक्षा मात्र महिलाके सुरक्षा नहि, हुनकर स्वास्थ्यके सेहो सुरक्षा हेबाक चाही, हुनकर शिक्षाके सेहो सुरक्षा हेबाक चाही। बहुत रास योजना बनल छै सरकारमे, पहिलो बनल बनल एलै, सब गवर्नमेंट अपन अपन योजना तैयार करै छथिन, लेकिन अहू तत्कालिक जे केन्द्रमे शासन छथिन, ओहो बहुत रास योजना बनेने छथिन, लेकिन महिला तक पहुँच पाबै छै ओ तऽ छोट छोट शाखा बनि कऽ जाइ छै ओतऽ तक। ओहि शाखा केना कार्य करय, ओहि पर आकृष्ट करऽ चाहै छी हम। ओ शाखाके मानि लिअ केन्द्र पैसा रिलीज केलखिन, लेकिन ओ एक्यूरेट आदमी तक आबि पाबै छै ओहिके बीचमे बहुत रास स्टेज छै, स्टेप्स छै, तऽ ओकरो फॉलो केनाइ एकटा समस्या भऽ जाइ छै। ओ फॉलो नहि पाबै भऽ पाबै छै, ताहि कारण जे एक्चुअल नीड तक नहि पहुँच पाबै छै ओ। आर बहुत रास छै, लेकिन छोट छोट समस्या छै। दोसर बात इहो हम कहब जे बिहार अपना आपमे सम्पन्न अइ, मिथिला अपना आपमे सम्पन्न अइ, मिथिलाञ्चल बहुत रास बात छै जे मिथिलाञ्चलमे बुझाइ छै जे बहुत रिच छी, लेकिन अनुभव नहि छनि हुनका सबके जे हम कते रिच छी, हम एहि कल्चरसँ एहि सोसाइटीजमे कते रिच छी, ओहो बुझेनाइ ओ कतौ ने कतौ हमरा लगैए शिक्षाके अभाव छै। ओहो ज्ञान हेबाक चाही। और प्रतिनिधि चुनैके बात छै तऽ राइट प्रतिनिधि अहाँ केना चुनबै, तऽ ओ हुनकर कार्यकाल, आइ काल्हि तऽ कहै छै जे कोनो चीज कीनऽ जाइ छियै तऽ हमसब फीडबैक देखै छियै एकर की रिव्यू आबि रहल छै, छै कि नहि? तऽ हमसब कनि नेताके सेहो रिव्यू लऽ सकै छी, हुनका रिव्यू लऽ कऽ जे हिनकर की कार्यकालमे कते छनि, नीक रहलनि हेँ। हम किनको नाम नहि लेब प्रतिनिधि के, लेकिन बहुत रास प्रतिनिधि मंडल एहनो छथिन जे राइट वे मे काज करै छथिन आ हुनका बेर बेर मौका देबाक चाही, कियाकि ओ एटलीस्ट 5 साल के अनुभव मे किछु तऽ हमरा कनेक्ट केने छथिन जनता संगे, किछु तऽ महिला के समस्या के केने हेथिन। दोसर बात ई कहब जे बिहार, हमसब चूँकि आधी आबादी छी, तऽ बिहार मे जे 243 सीट छै बिहार मे विधानसभा सीट मे, ओहिमे महिला के संख्या बढ़बाक चाही। और महिला बाहुल्य क्षेत्र मे जरूर महिला प्रतिनिधि के उतारै के कोशिश हेबाक चाही। जे कहल जाइ छै जे महिला महिला के दर्द बुझै छथिन, किछु मोनक बात भऽ सकै छै, ओतऽ मोनक बात चलबियौ जेना प्रधानमंत्री जी के चलै छनि मोन के बात, तहिना किछु हेबाक चाही, ताकि संवाद स्थापित केलासँ बहुत समस्या अपने आप हल होइ छै, बहुत रास आश्वासन भेटै छै, छै ने? तऽ हमर ई अइ जे महिला प्रतिनिधि ओतऽ हेबाक चाही। ओहि बहुत 40% के जे बात होइ छै, ओहि 40% के इलेक्शन मे फुलफिल नहि कयल गेलैया, छै ने? तऽ हम सब हमर हमर इएह पहिल अनुरोध रहत जे महिला प्रतिनिधि के अहाँ उम्मीदवार बनबियौ। महिला प्रतिनिधि के डोर टू डोर एहि समस्या के, कियाकि बहुत रास समस्या छनि महिला के, स्वास्थ्य से संबंधी, शिक्षा से संबंधी और सुरक्षा से संबंधी। तऽ ई हमर एकटा आग्रह रहत। और दोसर जे निवेदन हमर आधी आबादी के रहत जे अहाँ सब प्रतिनिधि चुनै काल मे एहिके ध्यान राखू, किछु रिव्यू देखियौ जे पुरान प्रतिनिधि के की रिव्यू छै, ओहिके अकॉर्डिंग अहाँ सब हुनका जज करियौ जरूर। धन्यवाद। अपने म्यूट छियै, अपने म्यूट छियै। हाँ। आवाज म्यूट। हाँ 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 हाँ। आशुतोष सर, वाणी भारद्वाज परिचय के मोहताज नहीं छथि, ताहि लऽ कऽ हम इंट्रोडक्शन नहि देने छलहुँ। हिनकर चेहरा जखन आइ दर्शक देखने हेथिन तऽ ओ अपने आप बुझि गेल हेथिन जे वाणी भारद्वाज के छथि। एक बेर पुनः हम दर्शक के अपन हिनकर परिचय दै छियनि। वाणी भारद्वाज सखी बहिनपा फाउंडेशन के संस्थापिका छथि, जे एकटा संस्था नहि बना कऽ बल्कि एकटा ओ काज कऽ कऽ देखेलथि हेँ जे संस्था बना कऽ सिर्फ मंचे पर एकटा काज नहि कयल जाइ छै, बल्कि एकटा कारखाना मे सेहो काज कयल जाइ छै। और संस्था बना कऽ किछु लोक के लाभ केना पहुँचायल जाइ छै तकर प्रयोग कऽ कऽ देखेलथि हेँ। हुनकर बात अपने सुनलहुँ जे बहुत कम शब्द में बहुत बात कहलथि हेँ जे हम एकटा चीज के खरीदऽ जाइ छी तऽ ओकरा रिव्यू देखै छी। मॉडर्न युग में, आइ के युग में आब ई सब लेलियै। पहिले लोक कहै छलै जे पुरनका लोक सब कहै छलखिन हेँ कि जे बर्तनो खरीदै छी तऽ थोक पर जाकऽ खरीदू, और आइ के युग के महिला कहि रहल छथि कि जे हम पहिले रिव्यू देखै छियै, हम ओकर रिव्यू देखै छियै और रिव्यू देख कऽ तखन हम कोनो चीज के मार्केटिंग करै छी। बहुत नीक बात। महिला के समस्या पर बहुत सटीक शब्द में अपन बात के रखलथि हेँ। आशुतोष सर, अब अपने पर की कहऽ चाहै छी, कहियौ। नमस्कार वाणी जी, अहूँ के प्रणाम। आइ संजोग से पहिल बेर अहाँ संगे हम मंच पर आयल छी। हम पूरा वक्तव्य अहाँ के सुनलहुँ। मेन मुद्दा जे उठता है ओ अइ जे मिथिला के मतदाता केहन प्रति। एक तरफ मिथिला के सबसे पहिने जे समस्या छै ओकरा राखल जाय, ओकर बाद जे जे प्रतिनिधि छथि ओ ओहि समस्या के केना की सॉल्यूशन हमरा दऽ रहल छथि हुनकर पर व्यू लेल जाय। और हमर समाज, हमर गांव एतेक माने प्रगति विकास भेलै, ओकर बावजूद हम सब टोल, जाति, पानि, ऊँच नीच एहिमे बटल छी जी। और केओ जे केओ नेता, हम तऽ अहाँके पिछला बेर जे हम एहि मंच पर आयल रही तऽ हम कहने रही जी जे चुनाव आयोग एकटा रेजुलेशन जरूर निकालि देतै जे अहाँ जे उम्मीदवार छी ओ जे अहाँ वादा करै छियै जनता संगे ओकर अगर 70% के फुलफिलमेंट नहि भेल तऽ अगिला इलेक्शन अहाँ नहि लड़ब। एकटा किएक तऽ हमरा सबके नेता सब आबि कऽ नीक नीक सपना देखबै छथि जे अहाँ हमरा जिताउ, काल्हि तक अहाँ हवाई जहाज पर चढ़ब, पैर मे हवाई चप्पल रहत, हवाई जहाज पर रहब, लेकिन धरातल पर ओ नहि उतरि पाबै छै। तखन मोन मे आक्रोश होइ छै। महिला के समस्या एखन से नहि, बहुत पुरान समस्या छै जे आइ ओहि समस्या जै कम भेलै हेँ तैं मधुबनी के बेटी मिस यूनिवर्सो भेली। बिल्कुल बिल्कुल, बहुत स्वागत योग्य छथि और हम सब मिथिला टीवी के चैनल से बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छियनि हुनका। बहुत प्रशंसनीय, बहुत पैघ खुशी खुशखबरी है जी सर। ओ जे विकास भेलै हमरा मिथिला मे तैं ओ प्लेटफॉर्म तक पहुँच सकली। ओहिना बहुत मैथिलानी छथि जेना वाणीये जी एकटा सखी बहिनपा सँ का चेहरा से हम नहि जानैत रही, फैक्ट कहै छी, चेहरा से हम नहि जानैत, लेकिन हमर पत्नी ओहिमे जुड़ल छथि। जी, जी। आ ओहि ओहि कारणे हम नामसँ परिचित रही। जी, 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 जी। ओ कहलखिन एक चीज जे कहलखिन जे महिला महिला के दर्द के बेसी बुझतै, ओ हमरा जी, जी, जी। बहुत बहुत बेसी कष्ट देलक। जी, जी। ओकर मेन कारण छै जे अपना समाजमे जी। जे दहेज है, हुँ, हुँ। ओहिमे औरत माय के भूमिका बेसी भऽ जाइ छै मांग चांग मे। हुँ, ओ हुँ। ओहो महिला छथिन, ओ किया नहि दोसर महिला के दर्द बुझि रहल छथिन? हुँ, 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 हुँ। आइ मुजफ्फरपुर बालिका गृह मे जे घटना हुँ। भेलै, ओकर हुँ, ओकर हुँ। मेट्रन ओकर मेट्रन महिला छली। हुँ, हुँ। किया नहि दर्द बुझलखिन? हुँ, हुँ। मेन चीज, मुख्य बात ई अइ जे हुँ। प्रतिनिधि चयन मे अहाँ 3-4 टा चीज छोड़ि दियौ, जाति, हुँ, पाँति, हुँ, ऊँच हुँ। नीच एतबा छोड़ि दियौ। हुँ, अहाँ सबसँ हुँ। पहिने ताकू जे हुँ। सुयोग्य हुँ। उम्मीदवार के छै। हुँ। चाहे ओ कोनो दल के हो। हुँ। के हमर सभक समस्या के विधानसभा में, विधान परिषद में हुँ। उठौता, ओकर हुँ। ओकर निराकरण करता। हुँ। लऽ दऽ कऽ हमरा सबके समस्या मे आबैया जे मिथिला मे हुँ। बाढ़ि छै, मिथिला मे उद्योग नहि छै, मिथिला मे हुँ। रोजगार नहि छै। ठीक हुँ। छै, ई नहि छै। हुँ, आदरणीय हुँ। आदरणीय वाजपेयी जी हमरा हुँ। सबके अथी देला, अष्टम हुँ। सूची के उपहार देने छथि हुँ, और हुँ, हुँ। एखन तक मिथिला मिथिला मे पढ़ौनी नहि शुरू भेल हन मैथिली मे। हुँ, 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 हुँ। हम ओ केओ आ एको गो नेता एहि इशू पर गप नहि कऽ नहि रहल बाजै छथि। छथि। हुँ, हुँ, हुँ। नहि, नहि बाजि रहल छथि जे हुँ, मैथिलीमे हुँ। पढ़ाइ हैत। हुँ, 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 हुँ। एहि बीचमे किछु दिन पूर्व आदरणीय ई कवि एकांत जी आयल छलाह भागलपुर मे हमरा ओतऽ। हुँ, तऽ हुँ। ओ 2 दिन हुनका संगे हमरा गप करबाक मौका भेटल, 3-4 टा पोथियो हुँ। देला। हुँ। हम कहलियनि जे आखिर झूठे आन्दोलन, 10 आदमी अहाँ जंतर मंतर पर बैस जाइ छी, 10 आदमी ओतऽ बैस जाइ छी, तऽ ओहिसँ हमरा सबके डिसीजन नहि भऽ पाबि रहल अइ। जखन हमर प्रतिनिधि हमरा बीच मे वोट मांगय लए एता, हुनका हम हुँ। पहिल प्रश्न करब जे हमरा हुँ। वास्ते अहाँ पुल बनेलहुँ, ठीक छै, हमर ई आवागमन सही भेल, लेकिन हमर सामाजिक स्तर केना बढ़त से अहाँ हुँ। कहियौ। हुँ। ओहि ओहि वास्ते अहाँके की काज अइ भेल? बहुत हुँ। बहुत बढ़िआँ बात कहलखिन वाणी जी, जे हम हुँ। पहिने रिव्यू करब जे हिनकर हुँ। बैंक हिस्ट्री की। तऽ हुँ, वएह चीज हुँ। ओहि बात पर हम 16 आना सहमत छी जे हुँ। कियो नेता जँ हुँ। पहिल बेर एलाह जँ पहिल बेर एलाह हुँ। है तऽ हुनकर सामाजिक सामाजिक दायित्व हुँ। के की की निर्वहन केला है, से तऽ हुनकर हुँ, नेता हुँ। ओना नहि हेतै। नेता हुँ, हुँ, वएह हुँ। हेतै जे सामाजिक दायित्व के निर्वहन करतै। हुँ। तऽ रिव्यू केनाइ बहुत जरूरी छै और हुँ। तकर बाद पूरा मिथिला हुँ। के एकटा कॉमन मिनिमम प्रोग्राम जे ई हमर हुँ। समस्या अइ पूरा मिथिला के, ओहि हुँ। ओहि समस्या के प्रतिनिधि केना केना दूर करब, हुँ। एकर एकटा ब्लू प्रिंट हमरा सबके दिअ, हमसब हुँ। अकॉर्डिंगली अहाँके वोट करब। बिल्कुल। आ चाहे वो हुँ। कांग्रेस होय, बीजेपी हुँ। होय, एकटा हुँ, नव हुँ। पार्टी एला है जनसुराज, ओ होय, हुँ, कम्युनिस्ट होय, जे हुँ। होय, हुँ, हमर हुँ। समस्या ई अइ हुँ। हमर समस्या ई अइ, हुँ। एकर निदान केना हैत? हुँ। आब मिथिला राज्य के नाम पर सुनै छियै जे 17-18 टा पार्टी बनि गेल छै। हुँ। कोन कोन पार्टी सही उद्देश्य मे मिथिला राज्य के निर्माण करत, ई हमहूँ नहि बुझै छियै, अहूँ नहि बुझै हुँ, छियै। हुँ, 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 तहन हुँ, तऽ हुँ, हुँ। हमर मिथिला के जे समस्या छै, ओहि हुँ। समस्या के के निदान करता? हुँ। ओ अपन ब्लू प्रिंट दऽ देता। हुँ। एतबा विश्वास करब हुँ। मे ज्ञान छै, बुद्धि हुँ। छै, सब चीज छै, हुँ। ओ एनालाइज हुँ। कऽ लेत जे हमरा वास्ते हुँ। के छै। और हुँ। सबसँ पैघ हमर हुँ। लोकतंत्र के हुँ। खूबी अइ, हुँ। चाहे हमर वोट हो, चाहे हमर हुँ। पत्नी के वोट हो, चाहे हुँ, हमर हुँ। चाकर के वोट हो, चाहे हुँ, केकरो हुँ। वोट होय। वोटक कीमत एके रहतै। ओ ब्रिटेन में जे 10 10 1 2 3 के जे रेशियो रहे से नहि रहतै, ओ 1 के 1 रहतै। तें हेतु हम एकदम हम दए सकै छी जे केओ जे मैथिल, जे not Maithil, non Maithil अगर हमरा कहता जे अहाँके मिथिला के वास्ते हम ई काज करऽ जा रहल छी, तऽ हम हुनका सहज स्वीकार करबनि, के वोट करबनि। सबसँ दुखद छै जे गीत में हमसब कहै छियै कमला, कोसी, बलान, एतेक नदी हमरा है, आ 5टा नदी भेटलै पंजाब के, पूरा भारत के ओ अन्न खुआ रहल। हम मिथिलावासी अपनो पेट लायक अन्न नहि उपजा पाबै छी। ई तऽ हमर दुर्भाग्य ने। आइ तक सिंचाई के लेल कोनो एकटा रोड मैप नहि छै बढ़िया। संजय झा जी एकटा नीक काज केला जे मिथिला हाट बनेलखिन। हम पर्पसली जे हमरा मिथिला में मिथिला हाट बनल है, भागलपुर से 200 किलोमीटर चल के एलहुँ, ओहिठाम एक दिन बितेलहुँ, ओकरा देखलियै। केओ आदमी जहन नीक काज करतै तऽ अहाँ ओकरा हकार दियौ कि नहि दियौ, ओ अहाँके आबिए जायत। पहिने तऽ मिथिला के बढ़बै के वास्ते अहाँ सब अपन ब्लू प्रिंट हर पार्टी दो, ओकर बाद जनता जनता बुर्बक नहि छै, नहि छै, नहि छै, जनता बड़ होशियार छै, ओ डिसाइड कऽ ले कि हम ककरा वोट देबै। आइ हमरा लग विकल्प नहि रहैया, तें हम कांग्रेस नहि तऽ भाजपा आ नहि तऽ जनस्वराज नहि तऽ कम्युनिस्ट, एहि 4टा मे अपना के बाँटि कऽ राखि लेने छी। केओ पाँचम आबत नहि हैया, हमर ई उद्देश्य है मिथिला के वास्ते, पूरा हुनका वोट देतनि। एहि बेसी कहै के हमरा काज नहि बुझा रहल अइ, तहन आगू बिल्कुल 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 बिल्कुल। वाणी भारद्वाज, अपने आशुतोष सर के सुनलहुँ और सवाल उठे छै जे हमर जे विषय छल कि जे मैथिल वोट ककरा देता और किएक देता। आब अखन हालांकि चुनाव के एखन बहुत आगा समय अइ, ताहि लऽ कऽ धीरे धीरे समय के समय एकर रिव्यू आबैत रहतै और फेर एकर आयोजन हेतै, फेर एहि पर डिस्कशन हेतै। लेकिन आब हमरा ई लागि रहल अइ कि जे मिथिला के जे एकटा परिसीमन अछि, ओ परिसीमन के सेहो हमरा सबके एक बेर विचार करऽ पड़त कि जे मिथिला के जे परिसीमन छै, जेनाकि अपने सब संस्था चलबै छी और अपने सब लग में जे एकर जे इन्फॉर्मेशन है, ओ इन्फॉर्मेशन आइ मीडिया लग में नहीं है। अहाँ सबके संस्था के माध्यम से अहाँ सब कहि सकै छी जे भागलपुर, खगड़िया हमर मिथिला के अंग है, लेकिन जखन कखनो एहन समस्या अबैया, राजनीतिक समस्या जखन अबैया, तऽ राजनीति के समय में आबि कऽ ई समस्या देखऽ में लगैया जे मिथिला संकुचित भऽ चुकल अछि। मिथिला के जे पुरनका ग्राफ ये, पुरनका जे मानचित्र अइ, ओ मानचित्र आब नहि रहि चुकल अइ, ओकरा एकटा अलग दृष्टिकोण से देखल जाइया। आब हमरा ई बताउ कि जे अगर आइ के डेट में अगर हमरा ई देखऽ, हमरा ई जानना चाही जे एनडीए, इंडिया गठबंधन, जन स्वराज और एकटा विकल्प हम देख रहल छी जे मिथिला के क्षेत्रीय पार्टी बनि कऽ केओ आबैत, यदि मिथिलावादी पार्टी होइत या केओ निर्दलीय भऽ सकै छथि, 4टा ऑप्शन छै। अगर एहि चारू में अगर देखल जाय तऽ मैथिल ककरा चुने अखनका दृष्टिकोण से, आइ के डेट में अगर हम देखी तऽ ककरा देखी? जी, बहुत नीक बात कह रखलहुँ अपने। हम ई कहब जे ई जे पहिल इलेक्शन 5 साल के होइ छै, एहि पर समस्या की होइ छै जे जखन गवर्नमेंट काज करऽ लगै छथिन, 5 साल हुनकर पूरा लग जाइ छनि। तऽ खैर अखन तऽ ई बात बिहार संगे नहि छै, कियाकि अनवरत ई गवर्नमेंट आबि रहल छथिन नीतीश कुमार, जी जी 15, ठीक छै, जी जी 15 साल अनवरत आबि रहल छथिन, तऽ ई समस्या नहि छै। हुनका ई चीज पूरा बुझल हेतनि जे कोन क्षेत्र में की समस्या उत्पन्न भऽ रहल छै और नहि छै, बल्कि जते प्रतिनिधि छथि तिनको सबके बुझल हेतनि। जे कोन हूँ क्षेत्र के की समस्या छै, की आबादी छै हूँ आ की हम हूँ योजना देलियै या कोन कोन पर ओहि हूँ पर काज भऽ रहल छै, हूँ सेहो हुनका हूँ सबटा बुझल हेतनि। तकर हूँ बावजूद हूँ अगर नहि हूँ समस्या समाधान भऽ रहल छै तऽ ई बहुत हूँ दुर्भाग्य के बात छै जे राजनीतिक दल बिल्कुल। राजनीतिक हूँ दल जे एहि पर से मतलब हूँ महज अपन रोटी हूँ सेक रहल छथि आर किछु नहि कऽ रहल हूँ छथि। कियाकि हूँ मिथिला हूँ के हूँ जल हूँ जल हूँ समस्या, जल हूँ हूँ संकट जे छै बहुत पैघ हूँ छै। हम हूँ विगत हूँ 3 हूँ साल से लगातार जा रहल छी गर्मी हूँ छुट्टी हूँ में मिथिलांचल। हमर हूँ घर मधुबनी अइ, हमर जे हूँ सखी बहिनपा फाउंडेशन के काज होइत रहैया, ओहू हूँ के हूँ संदर्भ में हमरा जाय पड़ैत रहैया और सोशल हूँ ऑब्लिगेशन सेहो अइ ताहिमे। हूँ हूँ और हूँ ओतऽ के जे हाल हम देख रहल छियै तऽ हूँ पानि बहुत सूखि गेलैया, जल हूँ स्तर बहुत नीचा आबि गेलैया। हूँ जखन कि हूँ मिथिलांचल के मिथिला के जे कल्चर छै, ओहि कल्चर हूँ में मधुबनी पेंटिंग में जे अहाँ देखबै कोहबर, हूँ तऽ कोहबर में हूँ जते मोटिव्स हमसब बताबै छियनि स्टूडेंट्स के, हूँ ओ सबटा हूँ क्रिएचर्स जे जल जन्तु छै, जे जल हूँ में हूँ रहै हूँ वाला हूँ जन्तु छै, हूँ जीव हूँ छै, हूँ तकर हूँ हूँ मोटिव्स हमसब बताबै छियै। और हूँ ओ हूँ हूँ जन्तु कतऽ रहतै जखन पानिए नहि छै। मखान जे हूँ मिथिलांचल के शान छै, हूँ पान हूँ तऽ भऽ जाइ छै शेड में हूँ कोनो नहि, लेकिन हूँ मखान लए हूँ तऽ हूँ जल चाही, माछ हूँ लए तऽ जल हूँ चाही। हूँ मिथिलांचल के हूँ ओ समस्या संकट भऽ रहल छै। हूँ सामने में हूँ तालाब छै, पोखरि छै हमर घर के, हूँ ओकर हूँ बावजूद हमर हैंड पंप जे 150 फीट नीचा पर छले से सूखि गेल, हूँ समरसेबुल लागि हूँ गेल। तऽ ई तऽ हूँ तब जल संकट के अहम बात भऽ रहल छै। और हूँ हूँ एकरा जँ समय अछैत नहि हूँ जँ सुधारल जाय या एहि पर हूँ काज कयल जाय तऽ बहुत पैघ हूँ समस्या ओ नेता ले सेहो रहतनि और जनता हूँ तऽ हूँ त्राहिमाम कए रहल छथि। बहुत रास बिल्कुल। बात छै हूँ जे हूँ मिथिलांचल के कल्चर हूँ में, और अहाँ जेना कहलियै समृद्ध, समृद्धता बहुत हूँ छै मिथिला में, हूँ लेकिन ओहि हूँ समृद्धता के पाछा हम अहाँ सेहो कतौ ने कतौ जिम्मेदार छी जे ओकरा बुझि नहि पाबै। सबटा हूँ चीज हम हूँ गवर्नमेंट हूँ के नहि दऽ हूँ सक हूँ के हूँ के हूँ हूँ ब्लेम कऽ हूँ सकै छी सब चीज। हूँ ओहि हूँ चीज के हूँ हमहूँ हूँ हमहूँ जिम्मेदार छी हूँ कतौ ने कतौ। हूँ हूँ गवर्नमेंट जी जी पानि के शुरू कऽ देलखिन जे सब जगह पाइप लगवा जल कऽ नल जल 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 नल जल योजना सुविधा के लेल। नल, हाँ हाँ। लेकिन ओहि हूँ जल सुविधा के सुविधा वाकई में जनता के भऽ रहल छै कि नहि? ओहिसँ हूँ भैंस नहा रहल छै, ओहिसँ हूँ पोखरि पटि रहल छै। पोखरि पटनाइ हूँ ओ हमर तऽ हूँ ओहि लए तऽ नहि छलै। तऽ हूँ सुविधा हूँ देलकै गवर्नमेंट, लेकिन हूँ जे ओतऽ के जनता छथिन ओहो कतौ ने हूँ कतौ हूँ दोषी छथिन, हूँ ओकरा हूँ मिसयूज कऽ रहल छथिन। हमर जल हूँ संकट मिथिला में बहुत पैघ भऽ हूँ गेल है। एहि पर देखियौ, जी जी जखन कि जी समृद्धता के जी बात ई कहब जे जी पहिल मधुबनी पेंटिंग के हूँ जी I tag Madhubani hmm painting हूँ के भेटल छै हूँ 2005 में। हूँ हूँ ई हूँ हमरा सबके समृद्धि अइ। हूँ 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 मिथिला के बहुत सारा रास बिहार के हूँ छै हूँ चीज, ताहिमे हूँ जी I tag भेटल छै हूँ जे हूँ वर्ल्ड हूँ फेमस हूँ छै। ठीक छै, हूँ ओहि ज्योग्राफी ओकर भौगोलिक क्षेत्र के हूँ इंडिकेट करै छै जे ई कते समृद्ध है। हूँ तऽ हूँ ई हूँ सब चीज हटल जा रहल छै। प्रतिनिधि हूँ के इंडिकेट करे के लेल दोसर इहो बात जे सर अखन कहलखिन हेँ हूँ जे अष्टम अनुसूची में अटल हूँ बिहारी वाजपेयी जी तऽ 2004 में मैथिली के दऽ देलखिन, ओहिसँ हूँ हूँ यूपीएससी क्रैक भऽ रहल छै। लेकिन जे अहम समस्या छै, यूपीएससी में जे क्वेश्चन बनबै लए से सर सब जाइ छथिन, ओ एकटा लॉट खाली भऽ जेतै आब। हूँ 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 ओकर बाद के जेथिन? हूँ कियाकि हूँ मैथिली पढ़निहार, मैथिली बुझनिहार, मैथिली के टेक्स्ट, ओकर बहुत रास चीज छै जे हूँ मैथिली हूँ लैंग्वेज के हमसब अखनो तक हूँ अखनो तक कमी छै, हूँ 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 स्टूडेंट्स के कमी छै। हूँ बीपीएससी और यूपीएससी के लेल मात्र बच्चा मैथिली पढ़ि रहल छथिन, हूँ लेकिन ओकर रोजगार कम छै। हूँ जब तक रोजगार अहाँ नहि देबै तऽ ओकर उपयोगिता केना हेतै? बिल्कुल। उपयोगिता तऽ तखने बढ़तै ने जी जखन ओकर डिमांड जी बढ़तै। जी, ठीक जी। छै, हम एक तऽ बेर ओ पुनः हम एक बेर पुनः वाणी वाणी भारद्वाज जी अपने लगमे फेर पुनः आबि रहल छी। समय हमरा लगमे आब मुश्किल से 8 मिनट बचल अइ। एक बेर हम सर सँ किछु सर के अपन बात किछु कहऽ चाहै छलथि हे। सर, आशुतोष सर अपने की कहऽ चाहै छी? हम एक मिनट, किनको किनको फोन आबि रहल अइ, हुनका काटि दै जी, छियनि। जी। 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 पूरा नहि आबि रहल छै। अच्छा चलू, हम अपन बात कहि जी, जी। एखन जी, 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 जी। वाणी जी के वाणी जी हाँ। कहलखिन ने, हाँ। एहि पर हमहूँ खूब बहुत चिन्तन केलहुँ हुँ। जे मिथिलामे हमसभ हुँ। नेनपनमे रही, कहियो हुँ। चापाकल सुखाइत नहि सुनने रहियै। हुँ। विगत 10 वर्षसँ एकर हुँ। अनुभव हमरो सब भऽ रहल। तऽ ओकर जहन हम ओहिपर देखऽ लगलियै तऽ ओकर हम मूल कारण बुझलियै जे हमसभ आब धरती पर नहि रहि कऽ कंक्रीट के जंगल मे रहै छी। हमर बहुत जल भाप बनि जाइया धरती मे जाय से पहिने। आ आ आश आशुतोष सर अपने के कैमरा हिल बदलि गेलै। हँ हँ घुमि देख गेलै। रहल छी, देख हँ, हँ, जी, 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 जी। तऽ ओहिमे ओ जल जे छै ओ हुँ। मने धरतीके भीतर जाय से पहिने भाप बनि जाइ छै। हम हुँ। एखन टटका घर बना रहल छी गाममे। हुँ, तऽ जहन हुँ। हम गाम घर बनबऽ लगलहुँ तऽ हम अपना हुँ। राजमिस्त्री के कहलियै जे सब चीज तऽ हुँ। बनेल है, हुँ। हमरा एकटा सोख्ता बना दे। हुँ। जे जतेक जल हम खर्चा करियै हुँ, आ हुँ। ओ वेस्ट मे निकलै, ओ फेर धरती मे हुँ। चलि जाइ। हुँ। पहिने सब गाछी जाय, बरसात मे अगर जाय के मौका लागल तऽ पैर में हुँ। कादो लागे। आब कतौ हुँ। कादो नहि लागै छै, समूचा हुँ, हुँ, पीसीसी हुँ, रोड बनि हुँ, गेल छै। हुँ, हुँ। तऽ जल के जे संरक्षण नहि भऽ रहल अइ, ओ हुँ। मुख्य कारण हमर सभक हैंडपंप के गायब होय। आब हुँ। दोसर आक्षेप जे छै जे मधुबनी पेंटिंग हुए किंबा ई ई की कहै छै, मिथिला के कोनो भी कल्चर छै, हुँ, हुँ। ओकरा ओकरा जीआई टैग भेट गेलै। एखन मखान के भेट हुँ। गेलै, ओहिसँ पहिने मिथिला हुँ। अथी के भेट गेलै। हुँ, हुँ। हम ओकर सरकार हमरा प्लेटफॉर्म दै लए तैयार अइ हुँ। आ हमरा हमरा बीचमे ओहन कोनो सक्रिय मंच नहि अइ जे हुँ, मंच हुँ, हुँ। ओकरा जागृत कऽ हुँ। सकै, बचा सकै, हुँ। बढ़ा सकै। हुँ, तऽ हुँ, हुँ। सबसँ पहिने वाणी जी के एहि बातसँ 100% सहमत छी जे हुँ। सरकार बादमे जगतै, पहिने हुँ। हम जागी और एहन हुँ। नेता चुनी जे हुँ, नेता हुँ। हमर समस्या के समाधान करै। हुँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद, अपने सब जुड़लहुँ और ई एखन कार्यक्रम अनवरत चलैत रहत। हो सकै छै बीच में एक हफ्ता गैप भऽ जाय कोनो कारणवश सँ, अतीत के कारण सँ या हम चैनल के तरफ सँ कखनो काल कोनो कारणवश भऽ सकै छै, लेकिन फेर अपने सबके हमसब संपर्क करब और एहि माध्यम सँ जे श्रोता सुनि रहल छी, ओहि श्रोता दर्शक सँ हमसब पुनः एक बेर अपन बात कहऽ चाहब जे ई एकटा बहुत जरूरी विषय अइ। बहुत जरूरी अइ जे आइ अहाँ सब एकटा प्लेटफॉर्म पर आबि कऽ अपन बात राखू। न्यूज चैनल अहाँके एकटा प्लेटफॉर्म दऽ रहल अइ, अपन बात रखबाक अवसर दऽ रहल अइ। जाबे तक संवाद नहि करबै ताबे तक समस्या के समाधान नहि हेतै। जाबे तक अपन विचार दोसर विचार सँ ओकरा क्रैश नहि करेबै, दूटा विचार जाबे तक टकरेतै नहि ताबे तक कोनो टा नव विचार के उत्पन्न नहि हेतै। तें आइ आवश्यकता अछि, आइ एहि चीज के जरूरी अइ। आइ अपने सब समय देलहुँ, आइ हम अपना समय से पहिने समाप्त कर रहल छी। पिछला एपिसोड हमरा सबके भऽ गेल छल जे समय मैनेजमेंट नहि भऽ सकै छल, पूरा बात नहि हमसब कऽ सकलहुँ, लेकिन एहि बीचे में हमर सबके काटि देल गेल। लेकिन आइ हमसब अपना समय के देखैत आइ कार्यक्रम के समापन के तरफ बढ़ि रहल छी। वाणी भारद्वाज ए अपने जुड़लहुँ, ताहिके लेल अपने के धन्यवाद। एक आशु सर अपने किछु कहऽ चाहै एक छी? जी सर, जी, जी, जी। अजुका परिचर्चामे हमरा जी। ई लागल जे हम जी। दुनू पैनलिस्ट जे छी से एके जी। विचारधारा के। जएह बिल्कुल, हुनकर बिल्कुल, बिल्कुल। समस्या छनि वएह हमरो बिल्कुल। समस्या। नहि, चूँकि ई तऽ बात निश्चित रूप से जे लिटरेट पर्सन जे होइ छथि समस्या जिनकर पूरा मिथिलाञ्चल के एके छै सर। जी जी एके इएह मुद्दा पर छी। ओ जी बुझनाहार कम छथिन। हाँ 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 समस्या में भटकै बहुत लोग छथिन, छोट छोट समस्या, जी समस्या मेन मुद्दा जी हेबाक चाही, जैसे हाँ हाँ समग्रता में आय समाज, समाज हाँ के लऽ कऽ समस्या जे उत्पन्न भऽ हाँ रहल छै ओकरा केना हाँ सॉल्व हाँ करी, ओ समस्या हाँ केना सुलझाय, इंडिविजुअल पर नहि हेबाक चाही। तऽ हमर बिल्कुल बिल्कुल ध्यान, बिल्कुल चूँकि हम महिला हाँ संगठन के लऽ कऽ चलै छी, हमसब जी आधी जी आबादी जी छी, जी हमसब ओहि ध्यान से देखै छियै और ओहिमे जी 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 सबगोटे आबै छी, हम आबै छी, अहाँ आबै जी छी, पूरा समाज आबैया जी और जी सब जी हमसब जी एक जी कनेक्टेड छी एक दोसरा से। जी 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 बहुत बहुत धन्यवाद। आशुतोष सर रिटायर्ड प्रोफेसर छथि, भागलपुर यूनिवर्सिटी में छलथि। वाणी भारद्वाज के परिचय अपने करा देने छलहुँ। पुनः अपने दुनू आदमी से हमरा निवेदन रहल जे फेर हम सब कार्यक्रम के आयोजन करब तऽ पुनः हम अपने सबके संपर्क करब। और यदि अपने सबके संपर्क में यदि आरो केओ लोक एहन होइत, महिला होइत, युवा होइत, क्यों होइत, जे अपन विचार एकटा दूटा एहन हमरा 75 वर्ष के लोक सब हमरा लग में जुड़लथि तऽ कहलथि कि जे हम बाजऽ तऽ चाहै छी, अपन बात राखऽ चाहै छी, लेकिन हमरा लग में आब ओ अनुभव नहि, हम मोबाइल से ओतेक नहि जुड़ल छी, हमरा नहि करऽ अबैया। ई कनि टेक्निकल प्रॉब्लम छै, युवा वर्ग के नहि छनि, महिला के नहि छनि। लोक रील बनाबऽ में मस्त छी, लेकिन रील बनाउ, हम सब ई बात के विरोधी नहि छी। अहाँ कोनो टा काज करै छी, हमरा सबके न्यूज वाला के ओहिसँ कोनो टा मतलब नहि छै, जे करै छी से अहाँ नीक करै छी, कतहु करू, आगाँ बढ़ू, ओहिसँ पैसा कमाउ, नीक काज करू। लेकिन आइ यदि एकटा नीक मुद्दा पर बाजब तऽ लोक अहाँके चिन्हत, अहाँके विचार से सहमत हैत, अहाँके चिन्हत और अहाँ से दोसर के लाभ भऽ सकै छै। ताहि लऽ कऽ अपने सबके जुड़लहुँ, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। वाणी भारद्वाज अपने के बहुत बहुत धन्यवाद। आशुतोष सर अपने जुड़लहुँ, अपने के बहुत बहुत धन्यवाद। मिथिला टीवी के तमाम दर्शक जे अपने देखलहुँ आ एखन तक तटस्थ रहलहुँ, अपने के सेहो धन्यवाद।